अहाँके चुमा एते नीक लगे है, एते नीक लगे, एते नीक लगे है जे पूछू नहीं। हमर कन्या के चुमा नहीं नीक लगे है। नहीं नीक लगे है नहीं, तब ना हम अहाँ से प्यार करै छी। कतऽ जाइ छियै? हम कतऽ जाइ छी तोरा से की मतलब हो? आँय, तू हमर ठीका लेके रखने छै की? हम कतौ जइयै तऽ तोरा बता के हम जइयो की? तो हम ने पूछबै तऽ के पूछत? दोसर के आबि कहाँ से पूछत? जहाँ एना बजै छियै। हमरा कोई नहीं पूछे वाला छै, ठीक? जे पूछे के है ओ पूछते दोसरा आदमी, तू सब नहीं पूछ सकै छी कुछो हमरा। ठीके कहै छियै, हमर तऽ कोनो औकादे नहि अहाँके सामने बात करे के। फेर मुँह जादे कहलियो ना, मुँह नहीं हमरा से लगावल कर, नहीं तो चुपचाप रह, नहीं तो देबो एके थाप गिरबे फटाक सीना भी है। ठीक है जाओ। जितना घर के काम कर, घर में रह, खाना खो, से ज्यादा नहीं कुछो करिए। की भेल ह कन्या? हाँ की भेल ह? की होते my, पता नहीं अहाँके बेटा के की भऽ गेलन, बिना मतलब के हमरा डांटैत रहै छथिन हमेशा। कैला तोरा पर बजे ह बौआ? हाँ हमेशा। हमर की गलती छै? हम शादी कऽ के चल एलियै, अपना मर्जी से थोड़ी एलियै हन। इहे सब ने शादी कऽ के अनलखिन। हाँ तऽ लेलको हमर बेटा बियाह शादी कैलो तो ना बेटा लए कहै छियो नै, उ छाड़ा है ये चौरी के चक्कर में, तो वही से तोरा घर में हमरा लागल घर हमरा छाड़ा एते बर्बाद कर रहल है। तो बेटा के अहाँ सिखेबै ना जे बेटा के केहन है, छौड़ी मौगी के चक्कर में कैला पड़ल रहैया से। अब ओकरा हम कते सिखैया? तऽ हम तोरा जानै छियै छाड़ा बहुते दिन से अथी लफड़ा में पड़ल है, तऽ हम बेटा के हम कै घड़ी पकड़ियै? हम जखन नीक से बात करे चाहे छी तखन हमरा हमेशा डांटैत रहै छै। एहिमे हमर की गलती है? पता हमर बेटा एक नंबर के वही से छाड़ा खराब है, उ बहुत दिन से छाड़ा खराब है, छौरी के लफड़ा में पड़ल है, बुझल है? बहुत दिन से छौरी के वो चक्कर में छाड़ा फसल है। आ अपना घर के देखल बर्बाद कऽ के धऽ देलकै, घर उजरबा देलकै। अब हमरा की कहै छत? तऽ अहाँ किछु कहबै ना? तऽ कहबै नहि, ओ तऽ छड़ा तऽ कोन देब ओकरा कहबै? आ देखो ने ओकरा की करै छै, एते मार मारबै ना, कहबै जो जहाँ जाइके हो तहाँ चलि जो, आ के छोड़ी से तो बियाह करबै। और हम कै दिन देखलियै यऽ, बुझल है? हम अपना आँखि से देखलियै छड़ाके। हम की कहियो तोरा, हम अपना घर बसबै कि हम आगि लगैयै घरमे? आँय, आ एनामे अगर शादी कऽ के लऽ के चल जेतै तऽ फेर हम केना रहबै? केना रहतै? तब कऽ लेतै शादी तऽ हम तो की करबै? शादी केना कऽ लेतै जबरदस्ती? शादी करे देबै छड़ा के थोड़ी ही? तो रह तो कर धर काम धंधा कर खा पिया, कुछो नहीं होता है। वो है वो ना है रह दह, शादी उदी नहीं करते, बुझल है? वो ना है रह दह, दुनिया रहते। जा तो अंगना घर बहारा सोहारा आ तो निफिक्र रह, शादी उदी नहीं करे देबै छड़ा के, बुझल है? तो अंगना घर बहारा। कखिन से बोललिए, भोर ही बोललिए, अभी तकला नहीं हो। देखे छियै आर वेट कर। हाय डार्लिंग, एते देर से हम खारा खारा गोर दुखा गेल। अहाँ तऽ गुस्साइए लगै छी। हम अहाँके कते प्यार करै छी से नहि जानै छी। ओते तऽ हम अपन कनियो से नहि प्यार करै छी जते हम अहाँ से प्यार करै छी। एते लेट लगतै? की एते लेट लागलै तऽ की भऽ गेलै? हमर डार्लिंग छी ना। हटू, एना करबै ना तऽ हम नहि आयब अहाँ से मिले ला। आब जाउ। की भेल? एगो चुम्मा नहि दै छी, ओकरे से पकड़ै छी तऽ पकड़ू नहि दै छी। अहाँके पता है ना कि हम अपन कन्या से चोरा के आबै छी अहाँ से मिले ला। चोरा के? तऽ अहाँ कते सुन्दर छियै। एहन हमर कन्या के ना की कहू, हमर कन्या तऽ हमरा कनिको नहि पसन्द है। पसन्द तऽ छी हम अहाँ हमरा। तऽ दुनू गोरा भागि चलू। न न अभी नहीं भागो, मगर समय एतै तऽ भागिए जेबै दुनू गोटा। की तऽ कहिया होतै समय? उ अयतै बहुते जल्दी एतै, अहाँ टेंशन नहि लिअ ना। हम सब रास्ता लगा रहल छियै, बैठल बैठल सब रास्ता लगाबैत रहै छियै। हाँ एगो चुमा दिअ ना। बढ़िया लगल। कते नीक चुम्मा। अहाँके चुम्मा में जे है ना की कहै छै, अमृत छै, अमृत। अहाँके चुम्मा एते नीक लगे है, एते नीक लगे, एते नीक लगे है जे पूछू नहीं। हमर कन्या के चुम्मा नहीं नीक लगे है। नहीं नीक लगे है? नहीं, तब ना हम अहाँ से प्यार करै छी। हे हम आब जाइ छी, काल्हि अहाँ सवेरे सवेरे आयब। अहाँ झूठ नहीं बोले छे ना? ना, हम झूठ नहीं बोले छी, काल्हि सवेरे आयब की? ठीक है, नहीं आयब तऽ भागि जायब। हाँ ठीक, आब। हमर डार्लिंग ठीक है जाओ जाओ। से खाओकी बेट खाओकी के जे बेटी है भैया डाही जुअन कट्टी से छौरी खाइले छाड़ा के बसा के हमरा घर के बर्बाद क के धऽ देलक। आ अबै है छड़वा के त छाड़ा ये छौरे रहतै आ के हमही रहबै घर में। छाड़ा खाइले छौरी के चक्कर में छाड़ा खाइले बहै के गाली दै छी गे रे तो कथी करे जाइ छी तोरा अपना घर में ना होबौ बेटी। हम कुछो करे जेबा नै कुछो करू तू हमरा से केला पूछै छी। तोरा पुछियौ ना छौरी जे तोरा भाई खौकी जे जुअन कट्टी चल फेर ओकरा गाली ओकरा गाली नै दै से कह देलियौ निम्मन के ओकरा गाली उड़ी नै देल करी। पिटबौ आबै छौरी के बसा के हमरा घर जे बर्बाद कैलक। हमरा घर में अपने पुतौ तो पुतौ लंग तो हमरा नै रहे वाला छै तो हमरा घर के जे उजार देले है घर से तो कैला उजार ले तो हमरा हम पुतौ नै नै रहै छै त का दूसरा लंग जाइ छै छौरी लंग जाइ जे तो आबै छौरी के बहुत दिन से हां देखे गेली हां तोरा देखलियौ रे तोरा बहुत दिन से देखलियौ बा तोरा देखत देखत हमरा झूठे पूछ के बोलत रहे है। औ भाई खौकी के बड आइ पिटबौ ओइ भैया डाइ जे तोरा सनका देलकौ से देखिए छौरी के हम की दास करबौ गाली दही रह ना तो बसा देलक हमरा बेटा के भाई खौकी भैया डाही बसा के हमरा घर के बर्बाद क के धऽ देलक बुरा देलक। सै खौकी बेट खौकी के बेटी भैया घर के उजार देलक। है की गे भैया कहाँ तोही आगे छौरी तोही हमरा बेटा के तो पीछा पड़ल छे आय तो हमरा घर जे तो हमरा उजार देले है से तोहरा बेटा के तो किया कहबे छौ तो बार बार खोजे लागे तोरा हमरा बेटा से कोन काम है। आगे हमर माय बाबू खोजे है कैला कोनो काम है नहीं जे तो जो जर जुआन छे तो हमरा बेटा के तो पीछा नहीं पड़िए तोरा बेटा के साथ छोड़ दे तोरा बहुत दिन से देखै छियौ तो खाले my बाप बुलावे के नहीं बाप my के कही आबे तोरे खाले भेजो जर जुआन के बलछाड़ा के बजाला घर में कोई नहीं एगो हमी छे त बुलावे नहीं हो कोई त जो हमर बेटा नहीं जतो तो बड हमरा बेटा के तो पीछा पड़ल छे। बताए ना कहां कहां भैया डाही भाई खौकी तोरा हम की करबौ से ये बता ना कहां तो जरा से बियाह करबे रे तो छोरी के हम अपने छड़ा हम केला बियाह करबो के ना तोर बेटा बेटा के ह नहीं त जब न है ओहन त केला पीछा पड़ल छे पीछा पड़ल छे my बाप बोलबेगा my बाप बजो तोर कोन काम हो जो बाप my के भेज दिए नहीं त हमरा अंगना घर में तोरा 2 दिन देख लेलियौ हुआ हमर घर बाप पुतौ देखतौ त देखिए की दासा तोरा करतौ। हम पुतौ के ने बतबै छौ तैन से ई भैदाही अबे हमरा घर के बिगाड़ेला भाई खौकी एते गाली दै छी my के केरा गाली दै छी रे ओइ टोला के छोरी तोरा कैला हट घर अबे पीछा पड़ेला रोज अबे हमरा अंगना में कैला अबे ओइ टोला के छोरी के हां ओइ टोला में जे स्कूल तर जे घर है ते अंगना के छोरी कैला अबे ओ लाई मुड़ी वाली के बेटी लाई मुड़ी के तोरा तोरा की मन के ओकर माय के हम कहने छले की कि कनी लाई मुड़ी हमरा दे तै दुआरे बुझाय बजावे ला आयल होता छोरिया या तो बजाबे आ तोरा हम 2 दिन देखलियो छोरी जरे तोरा बात करत अकेला में तो कैला बात करै छियै छोरी से तोरा बियाह शादी हम कह देलियौ हुआ तो तू कैला छोरी के आज तू झूठे नहीं बोल ई सब हम कुछो नहीं करै छी तू ओनाहिते झूठ पूछ के बोलै छी। अभी तो कछि लाई मुड़ी ला बजल के 2 दिन जब बतियाय छलियै तो कैला बतियाय छलियै हम अपना आँख से देखलियै हम पुतौ के नहीं कहलियै तब ना तो हमरा पुतौ के ने तो देख चाहे छे अंगना बाहर या बर्तन में जाए तो हट घड़ी तो रहे छे मौगी के तो बात कहिते ना तोहर बात जे हमरा कखन कखन कट्टुक लगैत रह बिना मतलब में कुछ कुछ बोलैत रहै छी बिना मतलब में गाली देत रहै छी हमरा कट्टुक लगै है रहिए तो ही घर में आ मौगी के नैरा भेज देबै तो छोड़ के बियाह क के ल जाइए घर मरबो नै करे बुढ़िया जे भोज हां जो जो तो छोरी के ल के रहिए भोज करिए छोरी के ल के आ तो पुतौ के हम घर में दुख दियाबे देबौ। हे हम अब अहाँ से नहीं मिलब हम बात समझो हमर माइयो जान गेल घरो वाली सब जान गेल हमरा बड गरियाबैत रहे यार ना आबे पड़त अहाँ के हम कहली ना कि नहीं मिलब त नहीं मिलब हम अब कुछ नहीं जाने छी। ए आबे पड़त अब हम शादी करे पड़त हम शादी केनी छी त कथी दोबारा शादी करब हम शादी उदियो नहीं करब कुछो नहीं करब अहाँ से। आ बच्चा जे पेट में जे पैर रहले से आ पेट रहले त की करबै ओकरा गिरा दियो हम नहीं बियाह तियाह करब हम अहाँ से हम आके गोर लागै छै हमरा छोड़ दिया अब जे भेले बच्चा में अपना सब खेललिए कूदलिए सब भूल जाओ सब बात नहीं आप शादी करे पड़त ना हमरा से शादी नहीं करू हमरा शादी भेले हमर त की हमरा से फेर शादी आप छोड़ छाड़ दिए सब दुनिया अब अहाँ बात मानू अहाँ नहीं बात मानब अहाँ शादी करही पड़त ना हम शादी उदी नहीं करब हमर माय सब बड गुस्सा हमरा माय बड गरियाबैत रहे। ई सब कथी हो रहलै है तो सब त तो कहै छलियै कि बालू हम एहन काम नहीं करै छियै आ तो जे एलियै तो कहै छलियै बोल हमर बाप my बजबै है तो यह बाप my बजबै है तो कैला तो गली कुछ हमरा बेटा जरे तो पीछा पड़ल छी। आइ गे माय गे गे भाई छोड़ की दी आब हम कहि देलियै एकरा तोरा खाली मारबो तोरा ओहू की कहै छलियै कि बोलू ना हम केकरो से नहीं मिलै छियै आइ जब तोरा आँखि से हम देखलियै हम की करियो तोरा अब नहीं से करबो कहबै गे तू किया कहबै छै तो हमरा बेटा से एना करियो तू तोरा तो त कहै छलियै कि हमर बाबू बजबै है ई कोन हमने काम कुछ करै कर छी छलियै। तो छाड़ा जरे कहाँ कुछ करे किया हमरा बेटा के तो घर उजाड़ देले है तोरा हम कै दिन देखलियौ वा तैयो हम आके झाँप लेलियौ वा कहलियै की जे जर जुआन है हमरो बेटा के बियाह शादी भेल है ई कोन करदानी तू कान पकड़ आइ दिन से तोरा बेटा के साथ छोड़बे कि की करबे पता कहै छलियै कि हम नहीं मिलै छै छाड़ा जरे नहीं हम साथ छियै आइ कथी कर रहले है दुनू एहि गली में डरामा कथी करे छलियै कथी करै छी गे माय गे छोड़ दी ना, गे माय गे। तोरा बजिए आ तोरा त यार जुआन कत्ती तो हमरा आब घर नहि करबो के गे उजाड़ माय। देले गे से माय। तो कैला हमरा घर उजाड़ देले तो हमरा बेटा के साथ छोड़ दे तो हमर घर बसे दे हमरा घर में पुतोहु है आ हमर बेटा के बियाह केने छै हमरा बेटा के तो साथ छोड़बे हां छोड़ तो छोड़ देबी तो हमरा बेटा साथ आइ नहीं नहीं आइ दिन से आबै हमरा बेटा लंग तो आइ दिन से तो अनकर बेटी है ओकरो जे तो दुख दै छी तो कहूँ हो के रहबे तोरा तो कहूँ बियाहो शादी भऽ जेतौ ओकरा के आब रखतै के बियाह करतै आइ छरो के हाली बियाह होतै आँय तो आइ दिन से तो नहीं आइ हमरा बेटा के साथ तो छोड़िए आइ- तू अलग कर दै छियौ आब नहीं के- कि तो आइ दिन से छोड़ी के आब नहीं के, आब नहीं गोर लगै छौ छोड़ी के के। पीछा है छोड़ी तोहू नहीं आबै हमरा बेटा के तो साथ छोड़बे तो जो निकल निकल तो जो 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 भाग जो जो भाग भाग आ तोरा जोड़बा तोरा हम कहि दै छियौ घर देखी घर में की डरामा हो रहल हौ कनिया मौगी देखी पूरा गोर हाथ के चिर चार के अब आ फसरी लगल पे घर में हम आइ तऽ गे, खेलै छियै। चल गे। जे सुन तू आइ की करबे छौरी के तो कान पकड़ आइ आइ दिन से से नहीं तो छौरी के घर में चली ना पहले डरामा चल, देखी चल, चल, चल। घर में देखी कि माय की चल चल ना अरे माय गे। माय गे रे कथी कहले रे है का गे देखी बोले एगो ये माय ये की भेल आके उठू ने गे? कनिया के की हम आब एहन काम नहीं करब ये एगो दिया पुता चलो आब ले आब बौआ के रखे, बौआ के रखे। ये उठू नहीं ये कनिया ये कनिया के तोरे चक्कर में देलो तोरा कह चलियो कि अपन घर ये आपने बसो हमके कोनो छोड़ी के ना देखबो नहीं करवाए हमके। देख आब कहते आब तऽ मरि गेलै कनिया आब एकरा आब की करबै आब एकरा लऽ के जाब के बाबू गे माँ, के केना करब गे